कथी देख रहल छी? ई तऽ पाखी है, ई तऽ मरि गेल छलै, तब हमरा केना देखाइ है। अरे बा, अभी एतै ने छलै, कतऽ चलि गेलै? ई हमरा केला देखाई दी हवा, भले हम छी बिसरि गेल, लेकिन हमर ई दिल, ई दिल नहीं बिसरल। ई दिल से ओकरा जल्दिए निकालऽ पड़तै। कनिया ये ना सुन ना। हाँ मम्मी। कहलिए कि समय आबै छै कनी, बुझल है? आ छोरा ये तऽ कि नहि बाहरा से, तऽ ओकरा चाय ताय बना के दऽ दिह, बर्तन हेल हेल के धोइला। होती जाओ। आ कहलिए कि दालि चढ़ा लिह ताले, बुझल? हम तरकारी लऽ कऽ अबै छियै, तब तरकारी बना लिह। होती जाओ। जा जा। जल्दी आयब। होतै, जल्दी चलि एबै। ओहो कतौ रहि गेलै, कहाँ एलै अभी तक लिए? तले छै कनिका बर्तन मोज लीला। होबे, हम केला एना चलऽ लगै छी? छे, ओ भाई, बेर बेर हम केला एना चलऽ लगै छी? सर, हमरा बुझाइ तेना हम कंट्रोले में नहीं रह लगै छी। मन के भरम है। उतना चीनी रहे पड़ गेल तऽ होला बज। आइ कनि कमे चीनी देबै, आइ ओते मीठ नहि होतै। कभी काल डस्टबिनो लग के करऽ पड़े है, खूब ठीक रही है। बरस लग के करते करते हमर मस्कुर दुखाए लगी हब। कहले सुनी छियै, फेस वॉश लाव तऽ हमर कनी, आउ ने जल्दी लऽ के, भूखो लागल बुझाइया। ई मर्दवा वाला फेस वॉश लगे के लाइला, हमर वाला लके ना। यही वाला तऽ हब, एहि लऽ कऽ तऽ अहाँ सब दिन मुँह धोइ छियै, तऽ आब कोन हमर वाला अहाँ वाला? कथी कहलियै? कथी कहै छलियै अहाँ? जा, फेस वॉश लऽ के चिठा भेल। ठीक है, हम धो लै छी मुँह। आइए, अहाँ ई कथी बजै छलियै कि मर्दा वाला फेस वॉश केला अयलै ग, हमर वाला लऽ के आ? कथी, अहाँ मर्दावा नहि छियै? कहाँ बजै छली हम? अभी तऽ अहाँ बजलियै यौ। ओहने बजली ग, मजाक केली ग। अहाँ तऽ हमरा डरो लगा दै छी, केना बजै छी से। ए, डर लागि गेल छल? नहि डर करू। होती तऽ मुँह धोका, चाय बनि गेल हवा। होते, हम अबै छी। जल्दी आउ। एते तरकारी महग रहे है, काल्हे जे चलि गेल रहिती हटिया तऽ सब तरकारी लऽ लैती। अखनी बिना मतलब के हमरा भिंडी की कहै छै 50 रुपये लिअ पड़ल, आ परवल, परवल तऽ 60 रुपये देलकै यऽ। कथी करियै, हमरे गलतीके कारण से हमरा महगामे कीनऽ पड़ल। देखी, कनियाके कहलियै दालि चढ़ा दै लए, दालि जे कहूँ नहि चढ़ेने होतै तऽ जाइ छियै, कहबै कि भिंडीके तरकारी करै लए मसाला पीस कऽ। बड निमन लगैत रहै भात तरकारी खाइमे। सारी केला हमरा बारम्बार देखाइया। लू ने चाय। ए, चाय बैसू न, लू न, पिउ न चाय। पिउ न, हमरा नहि हिसका। अरे ओहि लए कथी के फौसरी भऽ गेल हँ? हट हट, दूर भऽ के रह। ई सिर्फ हमर है आ हमर रहतै। ई नहीं सोच के बियाह भऽ गेलै तऽ ई हमर भऽ गेलै। ये कथी भेल? केला ओना बजै छी अहाँ? अहाँ केला डराइ छी? कथी भेल आ केला एना हकमे छियै? ये आ हम मजाक करै छी कि जानि बुझि कऽ ओना करै छी से अहाँके बात सुनि कऽ हमरा प्राण सुखि जाइ है। हम केला ओना के मजाक? ए! दूर रह। जब ये तोरा देह में भी रहो तो तू अपने आप दूर भजो। पहिने हम, तेकर बाद तू। कथी समझ रही? दीदी आगे हमरा बुझाइ, एकरा बुझाइ कुछो भऽ गेल, ताहि दुआरे एना बजै है। माइयो नहि कखनो एती तरकारी लऽ कऽ। रौ भाई, भुइया में अहाँ अकेला बैठ रहली। भावो भैंसुर छी से छुआ जायब कि के और पसंद हबा? आय नहि, हम ठीक है, अही लग छी। न भैया, ना ये बैठू ना। कते बढ़िया छलियै ये बैठल। भैया आओ ना। रो बा, वही अकेला बैठ रहली। बहु छी हमर कि भावो छी से छुआ जायब? आय आओ नहीं, बैठू ना। ओना डरायल छी केला? हम कथू कहि देली ग? नहि, नहि कुछो कहली ग। आउ ना, कनि लग में बैठू ना। चल दूर हो। सौ दिन तोरा कहने छी कि नहीं सेट के नहीं बैठा लागी, चटे में बिसर जाइ छी। बैठले छ? देखियौ ने, अहाँके बेटा तुरंत में बड़ चिकन रहै, तुरंत में केना नहि केना करऽ लगी है। कथी करे? कथी चिकन चाय लेने है आदमी? चाय नहीं पीबे? ए मम्मी जी, हाय, गर लागे छी। केना है चा? आइ रे, एना कैले पागल हेत करै छी? सनका छै कि बता? मम्मी जी, हम नहीं छी पागल भेल, अहीं छी पागल आ भऽ गेल। दुइये थप्पड़ लगतो ना तऽ घुमा देबो। कैले ओना कर छी एक्टिंग? सौतीन के कही एकरा से दूर भऽ जाय लागी, ओना मारि देबी हम। जा। कथी जा? ओना तू कैले कभी कर नहीं छी तू लिया। पागल रहै आँय? हम पागल लेखा? सौतीन, साउस, फल्ला चिल्ला एना कैले बाजै छी? कि हम? हाँ तऽ के हम? कभी? अभी। अभी हम चाय पी छलियै। हाँ तऽ- अहाँ ओहि लए चलि गेलियै। ओकरा डर होय है। कथी कथी बाजै छै? यार, कुछो नहीं हमरा था है। कुछो था नहीं? नहीं। तू तू अखनी एते बात बजली, तोरा कुछो नहीं था हो? कुछो नहीं मैं था है। कुछो नहीं था हो? अरे हमरो जरा बजली सो नहीं था हो अखनी। जा, तू कखनी चलि एलही माय गे? आ तोरा जोरे हम कथी बाजि देलु गा? ए नहीं था हो ना? कतौ गाछी बिरछी गेल छलियै आँय? हाँ, भोर में गेल छली गा। भोर में गेल छलियै? हाँ। हम बुझि गेली, बुझि गेलियै हम। कनिया, तू नहीं डराब। गाछी बिरछी गेलै ना, कुछो बुझाए कि गलत साया एकरा छुई उई देलकै। पकड़ै, हम धरे ना अबै छै। कनि धर, तरकारी बनबऽ लग। केना धराबी? चल चल घूमना। कतऽ? चल ने तू, हम कहै छियौ ने, चल चल तऽ। हाय, चल ने। ए! कतऽ हम जाउ? अथी लए, धामी लए झरा दै छियौ। ए, धामी के जरूरी हमरा नहीं है। अहाँ के आबा जाउ, जे जाके बतैया। ये हम बुझै छियै, सब बात बुझै छियै। सब तरी वाली नहि डराइ है भूत प्रेत सब। चल चुपचाप आ झरबाइए करब। हम अपन बेटा के ठीक कर के रहब। तू कथी बुझै छियै? कथी नाम है? हमर नाम? आ कतऽ के छै? हम कतऽ के छियै मम्मी जी, से अहाँ जाइने लेब। बेसी धरफड़ाउ नहीं अहाँ। जाइने लेबै? हाँ। तू अपन मुंह से बकबे के छै? नहि बकबे तऽ धमी बा छेबे के ले कहि ले। धमी बा? हाँ, चल ना तू। ओहन धमी बा हमरा कते बान्ह के कोशिश केलकै, लेकिन ओकरा बुते कुछ नहीं भेलै। कुछो नहीं भेलै? हाँ। अच्छा ठीक है, बेसी तू फुदफुदा छै। जेबे आ कहि दिलियो हमर बेटा का पीछा छोड़ दे। तोहर बेटा ई हमर जान प्राण जिंदगी जहान दुनिया हर एक चीज हमारी है। जिंदगी एकरा खातिर हम तड़प तड़प के मरल छियै। मरल छियै। चल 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 ना। कत्ता? कैला हमरा एना घीची छै? छोड़ि देलकौ। चल चल तू। के के छोड़ि देलकै? चल न तू पहिले, चल न, जाइ छियौ। छोड़ि देलकै। कनिया, जा तू तरकारी बनबऽ के जा। ठीक भऽ गेलै? केना ठीक होतै? हमरा सौतीन सौतीन कहै है, के है के? हमरा कुछो समझमे नहि अबैया।